राम केने गेला गे मगी इएह छी गे आइ फुकने छै हँ हँ बाप रे बाप आइ तिला संक्रांति के दिन छै आ देखी हम नहा के चलि एलियो आइ तें ने आगि तैयार कऽ के रखने छियै गे मुँह की ताकै छै टका टकर लान धाइसिन धाइसिन लाई लान खायब आइ ई मोगिया आइ गो जे फुकलक जतबे टा अपना है ओतबे आइ गो फुकलक बुझक तऽ आइ आइ आगि से की होय वाला है हेली। अरे फुकबो के ले तऽ एकदम बड़का धंधरा फुकते आइ झूठो के कनिटा फुक देलक आइ एहिमे की होय वाला हो की होय वाला खूब गरमाय वाला छै चुप जे गरमाय वाला छै कहलियै की एखन कहि आबैया बेसी बाजल नहि कर मुगिया तू बेसी जादे बाजल बाजल कर। नहि कह कहलियौ हँ अखन लाई मुरही खा लै छियौ हँ। बुझलही कनी काल में कुर्थी के दालि दऽ कऽ एक नंबर खिचड़ी बनैया ओहिमे हरियर हरियर कोबी सब दऽ दिहे तकर बाद सजमनि काटि के दऽ दिहे कदीमा दऽ दिहे आ एकदम बढ़िया सँ हलम हल कऽ के एकदम इएह में सब्जी दऽ के बनेबै हाँ बुझले आ तकर बाद दोसरा तोजी में दही चूड़ा चलते आ तेसरा तोजी साँझ में जे बनते हाँ दालि भात तरकारी तरुआ पापड़ ई सब बना के रेडी कर एते भरायती हमरा नहि आयत बने एते भरायती सेकले नहीं है तो ओनाहिते तोरा जे- बैठले बैठले जार लागे हौ बैसले बैसले जान नहि लागै छै आ सुनलियै हम की हँ बुझले मंगलपुर वाला अपन पाहुन छथुन हँ से आबै है आ बहिन हमर आबै है आबै छै तऽ आबै छै तऽ ओकरा तऽ आदते छै आबैके दसे दिन पर आबि जाइ छै आँय गे जे हम अपन बहिनो या बहिन के नाम लै छियै तऽ तोरा किया झड़क बाजि तऽ झड़क नहि बाँटतै हम नहि देबै बना तना के खाइ ताइ लए ए भुटिया मगी एको बार बाजले ना हमरा बहिन बहिन के सामने में कुछ बाजले हाँ। कट कट के तखन तक गुरगुटिया दऽ देबौ तोरा बजबे गुरगुटिया करबै हम बहुते तऽ बजबे करबै देखबी के हँ देखबै देखबही देखबै बजबै मारवा लपट तो तो पलटा देबो से तोरो पलटा देबो जादे इज्जत करे के लागे छै अथिया पर कपारे पर चढ़ि जा। हमरे संग के मर्दावा चलो से तोरा ई घर में बास ना भेलू नहीं तो नहीं होइतो हम ई छियो से रखबो केलियो तोरा देखबे हमरा तू राख बला हाँ। हमरा के हाँ, बात कर छै बात करे हमरा ई राखे हम एकरा रखने छै खेबा खर्चा हम जोड़े छै हाँ। आ इहा हम उनकर काम करे छै से अथी भऽ गेलै फोकटमे भऽ गेलै कथी काम कर छै गे? सब चीज करै कथी काम छियै। कर छै सब चीज करे छियै अगला एक राती टा खाना मौगी है बनेनाइ। कना हमरा से बहस के एक रत्ती गो एक रत्ती गो छै तऽ जेना लागे है कनकी बांस में काट ऊपर का छिपाटी काट लेके कोई हाँ आ ई एकदम ओहि धुर देलक तो टेम्पू वाला के जत दूर पछाड़िया उतार देला आँय कहले गेट पर कहलियै छल उतारे ला मोक पर तऽ लेने लेने बे ओतऽ पर लगले चौहद्दी हाँ, आइ तिला संक्रांति दिन में कहली सबेर सकाल घर पहुंचाओ जे भैया भौजी के साथे बाप रे कते नीक लगते यार हाँ, सुनू ना की? आइ तऽ बुझियौ हम कुछो नहि खेलियै हन पूरे पेट सोन्हा के जा रहल छी हमहूँ आइ कुछो दुआरे कि तिल चाउर मिलबे करतै हाँ। लाई मुरही भेटबे करतै आ हाँ। खिचड़ी तऽ होबे करतै आ दही चूड़ा तऽ मत पूछू भरि पेट खेबै पता है हमरा दही चूड़ा बड़ नीक लगे है भैया के बात पता है हाँ। आ इंतजार करत होते भैया ए। आ भैया के साथे खाए में अलगे मजा है उहे दुआरे देखलियै हन भोरे नहा धो के तैयार भेलियै हन एहिमे कपड़ा लत्ता राखि लेलियै आ 10 दिन बैठ के खायब बुझलियै हम जे नहीं उठबी तऽ अहाँ उठबो नहीं करती मन तऽ कहै छलै छोड़ के चलि जाउ लेकिन अहाँके छोड़ के जेबै तऽ हमरो नहि ने नीक लगतै उहे ना ताहि दुआरे दुनू प्राणी चल ना सबसे पहले जेबै तऽ कहबै भौजी के की हाँ। पहले लाई मुरही दिया तकर बाद कहबै कि कनि दही चूड़ा ये, दिया भौजी- तब कहबै कनि खिचड़ी दिया आ भौजी- भरि पेट खेबै खिचड़ी आ लाई भौजी के कहबै कि भौजी अपना और जेबै नहि कि अपने मने तुम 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 कहले की करू की नहि कतऽ धरू कतऽ उसारू तऽ बुझलियै कि आ नहि कते दिन के बाद जा रहल छियै जा ने रहल छियै ने ताहि दुआरे। एहि बेर 10 दिन से पहिले हम आबै वाले नहि छी ए हम तऽ हिलबे नहि करब ओते पर खुट्टा गाड़ि लेबै आ बैठ के खेबै आराम से मगिया कहाँ के हमरा बात कर छै बात नहि भैया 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 गोर लगै छियै आहा निके रहा निके गोर रहा लगै छियनि भैया निके रहू निके रहू निके रहू। भौजी गोर लगै ठीक छै छी ठीक छै ठीक छै ठीक छै आशीर्वाद दिया ने भौजी आशीर्वाद दीहिन आशीर्वाद दीहिन दसे दिन पर की छियै एनाइ छै आबै छियै से भंडारा छै तऽ हे आँय? हे एको एक बार नहि बाजि सकै छै। हमरा बहिनो बहिनो। हँ, बजबै। बहिन बहिनो नंग। अखन साइज रहि राखै छी। लपर लपर बाज। भौजी, तिला संक्रांति के दिन छलै, तें दुआरे हम सब तिला संक्रांति मनाबे ला एलियै। अहाँ तऽ पेट नहि भरैया सतह एलियै पाबनिमे। फेर देखी, फेर देखी। अपने तोरे छी तू ने। गे गे, किया ई बात सब बाजै छी? बजबै नहि। बीच के चलि जेतै हमर बहिन। चलि जेतै, चलि जेतै। फेर देख, बजबे कर दिया, बजबे। की करे छ तू? केना झगड़ा करै? दाई, कुछो नहीं भेलै, कुछो नहीं भेलै। तू बैस न, तू के कोई जरूरी नहीं। भैया, अगर दिक्कत है हमरा सबसे तऽ आहा, डेग राखू न। हमरा दिक्कत ये। कथी के दिक्कत? कथी के तोरा दिक्कत हो? कथी के? एलै एलै, एने सुन। कथी सुन? खाना चढ़ा कर। नहीं, हमने खाना नहीं बने। खाना चढ़ा। हम नहीं बने। खाना चढ़ा। किछु नहीं हम बने। कथी जाइ ले? छौ घर में रह बना। फेर देख ये। फेर भुटिया की? गए गए। हम नहीं बनेबो खाना ताना। बाप रे। भैया, अगर दिक्कत है भौजी के हमरा से तऽ कह दो, हम चल जाइ। घिनबै वाली बना मौगी के है। दी, हम नहीं बनेबो खाना, हैया जाइ छौ घर। आय भैया। बना के दी। भौजी, हमरा से की दिक्कत है? अरे छोड़ दियो। हमरा से की दिक्कत? छोड़ दी। हमरा से दाई, दिक्कत है। छोड़ दी। की दिक्कत है हमरा सबसे? हमरा अगर बहुते हाथ दिक्कत तऽ कहू, चल जाइ छी। सही बात कहल, कहावत में कहल गेलै कि सास ससुर के परतर कहियो भाई भौजाई नहीं कर सकै ही। आँय, सास ससुर रही तऽ कते इज्जत कर, आ ई सार सरोजनी केना करे ही? अखने जे अलियै जेना हम आ माय जे रहितै तऽ कतऽ धरतै, कतऽ उसारतै, से कोनो ठेकाने नहि। दाई, छोड़ दी ना, हम छियो ना गे, तोर भाई हो ना। छोड़ दी मौगिया के। भैया, छोड़ू। ओने ता घिनवे वाली मौगिया है, घिनवे वाली। चल घर चल। भैया, चल जाइ छी। दे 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 दे। नहीं भैया, कहाँ हमरा कहाँ सब जाय चल दिया। ओह, जाय दिया। देखियो, हम सब गलती कऽ देली जे एली कन। हम सोचलिए कि तिला संक्रांति के दिन है, जाइ छी ओते पर तिला संक्रांति मनायब आ खिचड़ी खायब, दही चूड़ा खायब, लेकिन हमरा की भाई पता कि भौजाई के साथे छोड़ू पाबनि ना। तिहार मनायब। की अहाँ ओकरा बात पर अहाँ रुसल जाइ छी? हाँ, अयो, अहाँके ई सासुर ना है? अहाँ आबि आबै जाबै नहि करबै? हाँ, आ हमर कनि कनिया कहिए देलकै बात तऽ की भऽ गेलै? ओहि बातके बिसरि जाउ, छोड़ू, हटाउ। ओ पागल सन के ओकरा बात पर अहाँ ओते नहि अथी करू, बुझल? दाइ, तू तऽ जानिते छी कि तोहर भौजाइ केहन हो। आँय, तू तऽ जानै छी ने गे? तैयो भैया, एते एते दिन पबै छियै आ तैयो भौजी एना करै छै। की करबी, ओकर दिमाग खराब भऽ गेलै, बुद्धि भ्रष्ट भऽ गेल है, ताहिके चलते ओ मौगिया बाजै है। देखै नहि छै, हमहूँ कुछ बाजै छी तऽ हमरो ठोठिया दै जाय। तऽ हम तोरा सबके की बात कही? हम अपन तऽ धोकराके मारि धोकरे खाइ छी, की कहै छै। हाँ, तऽ तोरे मुँह कान देख के तऽ अबै छै, नहि तऽ हम भौजी के पैबो नहि करतियै। दाइ, एना कर न, तू सब रह, बेर सब रह। नहीं। हाँ। सुनू ना। दूध कोरी देखियौ, के। हम बेइज्जती नहीं सहेला चाहे छी। सही आदमी कहबै। भात ला ने लोक बात ला मरे ही कन, बुझलिए ने? चल जाइ छी। हमरा नहीं नीक लगे है कोई जे हमरा सामने बेइज्जती करता, गारि पढ़त। ओहिसे नीक है कि चलि जायब अपने यहाँ, नमक रोटी खायब, अपने तिला संक्रांति मनायब। और चल। हम नहि चाहै छियै कि हमरा आरके वजह से तोरा हाँ। दुनू में झगड़ा हुए। चल। जाइ छियौ भैया। चल, नहीं रह। ये पाहुन यो दाय, बाप रे बाप, ई मौगिया हमरा के लखन सब दाना पर, ई मौगिया के बा अकरा हम देखबै छी। केने छली सबके ने? की बुझै छी, की बुझै छी? सब तोरे कारण भेल। तू की बुझै छी? हमर हमर बहिन भाई के, तू बहिन भाई के लेना, भाई के लेना, भाई के लेना गे। जादे हाथ नहीं के चिचड़बे। मारि देबो सोझे हम। तोरो मारि देबो। जब बाप का देबो, बेसी लबर लबर बाजला तो हाय बहरल। तिला संक्रांति के पबनी के दिन ले जाए हमर बहिन बहिन आ ककरा भगा देलक नाका नुकर कऽ के ई मौगी। तोरा ए गे मर्दा बस, मर्दा बस। लड़बै ना। मारे के राखि। तोरो मारि देबो, मुंह के भसका देबो। मारते मारते नहिरा हम भेजवा देब अखन। तोरो भेजवा देबो। हमरा भगा देबी तू? भोटिया कहाँ के गे? हमरा भगा दे। ए भोटिया मगी के खुट्टी में जे बुझि गया, बाप रे। अपने राखै छै। हमर सर कुटुम्ब आबै तऽ ओकरा बेलेने रहैया, बेलेने रहैया। लेबे करबो। तू आबै छी? आबऽ दी ने, जे औतौ से। देखाइए देबौ। हाँ, आबऽ दी। बात करै छै हमरा ना। आबऽ दी। बात, बाप रे बाप, की करू नहि करू से नहि जानि, नहि करू से नहि जानि। हैं, बुझिए तो देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। हैं, एहनो एहनो जनाना हो है यौ। देखियो तो हमर बहिन बहिनो आयल आ तकरा उ नाकर नुकर कऽ के हमर बहू बेलवा देलकै, बेला देलकै। आ ओकर सर कुटुम्ब जे आबै है, ओकरा नैहरा से कोई आबि गेल तऽ ओकरा हल दल केलक, हल दल केलक। एना नहि करबाक चाही। ताहि दुआरे अपने सबके विनती करै छी कि जेहन गलती हमर बहू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।